हमर अहाँके जनप्रिय नेता डॉक्टर सी.के. राउत और सतीश सिंह जी अपना सबके बीच उपस्थित छथि और हुनकर सम्मान पूजा समिति के अध्यक्ष श्री अजित कुमार मिश्र पप्पू जी द्वारा भऽ रहल छै। और एहिके बाद हम आग्रह करब जे अपने सब कनि ई मंच खाली कऽ दियौ, अपने सब दंगल खाली कऽ दियौ, बेसी भीड़ एहिठाम नहि करू। अपने सबसँ भेटै नहि आयल छै अपने सबके नेता, जरूर भेटता, अपने सब कनि देर खाली कऽ दियौ। अपने सब आब ई मंच के खाली कए देबै, दंगल के बाहरी आदमी सब खाली कए देबै। सबके एहिठाम उपस्थित दर्शक सबके अपन नेता के देखे के अवसर देबै। सब आदमी भीड़ कए देने छियै, दर्शक सबके दिक्कत होइ छै, अपने सब खाली कए देबै। तिलाठी भूमि ई विद्वानक भूमि छै, ई मधेश क्रांति के शुरुआत केला भूमि छै। यह तिलाठी गजेंद्र बाबू के तिलाठी छै, यह तिलाठी मधेशक तिलाठी छै। एहि क्रम में और पहलवान सब हुनका उठबै लए चाहै छथिन और उठा रहल छथिन। संजीत आइ शहीद दिवस के अवसर में वीर शहीद साकेत चंद्र मिश्रा स्मृति दंगल प्रतियोगिता में उपस्थित भेल माननीय डॉक्टर सी.के. राउत जी लगायत अपने संपूर्ण दर्शक से आग्रह जे शहीद प्रति 1 मिनट मौन धारण कए कऽ अपन शहीद के एक बेर फेर जे छै से हौसला बढ़ेबै और देश के योद्धा सबके प्रति अपन सम्मान जनेबै। ताहिके लेल 1 मिनट सबके अपन यथास्थान में मौन धारण कऽ देबाक लेल आग्रह करै छी। समय शुरू। समय समाप्त। धन्यवाद, धन्यवाद आपके। और अपने सबके मौन धारण पर एकटा गप जानकारी करा दै छी जे मधेश के बलिदानी दिवस दिन यह व्यक्तित्व छथि से संसद भवन में सहित मौन धारण करा के राज्य। अपने सब एक बेर जोर से ताली करू डॉक्टर सी.के. राउत के लेल। और एहि क्रम में हम डॉक्टर सी.के. राउत जी से आग्रह करबै जे अपने एहि विद्वान के भूमि तिलाठी, ई मधेश क्रांति के शुरुआत भेल भूमि तिलाठी कोइलारी गाँवपालिका के लेल अपने अपन 2 शब्द राखल जाउ। सबसे पहले एहिठाम जतेक भी लोक सब जनता सब उपस्थित छियै हुनका हम सबसे पहले कोटि कोटि प्रणाम करऽ चाहै छी और आयोजक के बहुत बहुत धन्यवाद देले चाहै छी। आइ शहीद दिवस के अवसर पर जे दंगल प्रतियोगिता में हमरा अहाँ बोलेलहुँ और वो भी एहिठाम पावन भूमि पे, ओहिके लेल बहुत बहुत धन्यवाद देले चाहै छी। और अपने सब में व्यग्रता छै जे जते जल्दी खेल देखल जाए, हम ज्यादा समय नहीं लेब अपने सबके। इतनी कहऽ चाहब जे आइके शहीद दिवस जे छै ई एहि शहीद के समझना में छै, यादगार में छै जे हमरा अहाँके प्रजातंत्र लाबै खातिर बहुत बहुत बलिदानी देलकै। और वही क्रम में जे 42 साल के बम कांड भेलै और तकर पश्चात जे बहुत आदमी सबके अपहरण कयल गेलै, राज्य द्वारा गायब कयल गेलै, वही में शहीद वीर शहीद साकेत चंद्र मिश्रा के सेहो नाम आबै छै। हुनकर भी योगदान कारणे से हम अहाँ एक लोकतंत्र के भोगि पाबि रहल छी। हुनके सना आदमी सबके जे एकटा मेहनत, एकटा अथक परिश्रम, एकटा संघर्ष और बलिदानी रहलै, जकर कारण से हमरा अहाँके एक लोकतंत्र में जी रहल छी। और ताहि दुआरे हम सब शहीद के याद करै छी, हुनकर योगदान के कदर करै छी। और वही अवसर में एक दंगल प्रतियोगिता भऽ रहल यऽ, ताहिके लेल हम जते भी कुश्ती के खिलाड़ी सब यऽ हुनका शुभकामना भी देले चाहै छी। और पुनः एकटा अपने सबके कोटि कोटि नमन करैत आइके लेल धन्यवाद दैत छी। धन्यवाद। धन्यवाद डॉक्टर साहब। और एक बेर सब शांत भऽ जेबै। डॉक्टर साहब, ई भूमि, ई अहाँके क्षेत्र बहुत समस्या से ग्रस्त अछि। ओहिमे से हम आइ अपने से साक्षात्कार हेबाक हमरो शायद पहिल साक्षात्कार छै। और एकटा चीज हम सोचने रहियै जे अपने के हाथ के देल जाय जाहिसँ अपने ओ चीज बुझबै जे एतऽ कोन दुख दर्दसँ जनता ग्रसित छै। हम अपने लए आइ भोर में भरल ई आइ भोर में कल से भरल पानी छै, ई अपने लेल जाउ। ई पानी जे छै से आइ भोर में भरल गेल छै। की अवस्था छै ई पानी के, ई देखल जाउ। हम सब रोड पर जाके आंदोलन नहीं कर सकबै, लेकिन हम सब क्रिएटिव तरीका से तेहन आंदोलन कर सकबै, वो हम सब करैत रहबै। और हम सब बाढ़ि एला पर दलान पर कुर्सी लगा के बैस के आंदोलन करै छियै। तऽ आइ अपने के हम ससम्मान स्वरूप ई पानि देलहुँ यऽ। ई पानि आइ भोर में भरल गेल छै बोतल में। एकर रंग देखियौ, संगे ई पानि लऽ के अपने घर जाउ और काल्हि ई पानि के देखब ई पानि केहन रहै छै। आइ अपने के खाने पानी मंत्रालय भेटल अछि केंद्र में। हमरो गाम में एकटा खाने पानी के ओतऽ टावर बनल खड़ा छै, ओकर प्रयोग नहीं भऽ रहल छै। अपने द्वारा एहि पर कदम जेतै और एहिठाम के जनता शुद्ध पानि पीबऽ सकै से हमर सबके आशा अछि। और ई आग्रह सेहो अछि एक बेर एहि पर ध्यान आकर्षण हेतै अपने के। धन्यवाद। धन्यवाद मिट्टू मिश्रा जी का बहुत बहुत धन्यवाद। हम एहि के बाद दू शब्द रखबाक लेल हम प्रदेश सभा सांसद श्री सतीश कुमार सिंह जी का आग्रह करबै जे अपने दू शब्द मात्र रख दियौ। उद्घोषक संपूर्ण एतऽ उपस्थित संपूर्ण में हम दोनों हाथ जोड़ के प्रणाम करै छी। और अपने सबके ई खेल देखे के लेल जे उत्सुकता छै, वएह उत्सुकता में हमहूँ छी। ताहि दुआरे अपन दू शब्द यहाँ करैत अपने सबके साथ साथ हम देखेबै। धन्यवाद। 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 और आप जे छै से डॉक्टर साहब दुनू गोटे पहलवान के मिला के पहलवानी लड़ेबाक शुरुआत कऽ रहल छथिन। आ दुनू हाथ मिला रहल छै। अभी दंगल का खाली खाली या खेल का निरंतर रूप से आगाड़ी बढ़ाबी से हम सबसे आग्रह करब जे खाली खाली अपने सब आदमी लोग सब दंगल का खाली खाली एक बेर कहियौ जय मधेश। जय मधेश। आप दंगल पर जते आदमी छी अपने सब अपन अपन यथास्थान पर जाके बैसबै। डॉक्टर साहब और सतीश सिंह जी का अपन आसन ग्रहण करबाक लेल हम आग्रह करबै। बिना एहि जोड़ी का जे जीतत तिनका लेल 1000 के इनाम डॉक्टर सी के राउत जी के तरफ से राखल गेल छै। तऽ अपने सब एहि दंगल 10 मिनट के समय दोनों पहलवान का बीच